हेलो नमस्ते नमस्कार साथी सब, एक बार फेर से उपलब्ध भऽ गेल छी हम भंगी व्यापारी पार्ट 2 लऽ के। साथी सब केहन लागल ओ पार्ट जरूर कमेंट कऽ देबै आ ई पार्ट केहन लगतै प्लीज पूरा देख लेब, एहिमे बहुते मजा आबै वाला है। मतलब बहुते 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 मतलब कथी भेलै लास्ट में ओ भंगी के आ कथी भेलै ओ 3 गो सिंगर के सेहो सब एहिमे बतायल गेल छै। तऽ प्लीज प्लीज साथी सब अहाँ सब पूरा वीडियो देखब। तो चलू ना साथी सब बढ़े छी वीडियो के तरफ। यो कहि दै छियै ठका जेबा कहियो तऽ एकटा बात भंगी व्यापारी के कहियो तू सब याद कर लिहा, से एते बात हम कहि दै छियै। हां तऽ ला बच के ला ला तऽ ला जाइ छै ला। हां जा जा तू जा तोरा सब सकलेश्वर लगे तो तोर चला तोरा सबके आवाज सुनबा। हां तोरा सबके आवाज अमर पालियो जी सब डेंजर छो, खतरनाक छो। अरे बाप रे बाप, सही बात कहि मिता। एकदम तू हमरा जाना चला। हां राता रात स्टार बना देबो। अमर पाल केहन स्टूडियो वाला जरे हमर चिन्हा पचा है। कौन गांव में घर है स्टूडियो वाला के? ए वही है महावीर चौक बा। आ के है का अपने स्टूडियो वाला? अपने है आरपी शर्मा जी। आरपी शर्मा के आरपी हो। नाम तो नाम तो सुनले छी। हां बड़ी बढ़िया बढ़िया गायक चल ला चल अपने स्टूडियो है वो स्टार भ गेला। हां चलू भैया चलू चल। चल स्टार बना। तो 2-3 दिन के टाइम दियो ना त हमरा सब। पैसा कौड़ी ओरी आवे पड़ते तिनका गरीब घर से छी त कथी कहै कनी लेट लगते नहीं होते। कई दिन के टाइम दूं कहू स्टार बना के बता। 3 दिन के टाइम दियो। 3 दिन के टाइम? हां 3 दिन में भ जेतै? हां भ जेतै पक्का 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 मिता। ओ बौआ हां गीत सुनाबो त पहिने एक घंटा के तीनू कोई। हो शिव। हां मिता गीत सुना दो ओकरा के, गीत सुनाबो त देखी त हम जीबै कोना जान गए पल में मरल। डीजे डीजे मिता एक बार अहाँ दियौ ना। ए भ गेलै बौआ भ गेलै। हां तोरा आवाज में त माता सरस्वती के बास छै। बढ़िया बढ़िया बाप रे बाप तू गा बौआ। आ थू लो मिता गाओ। छन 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 का के छागल हो कह दिल हमरा के पा आ छिल के देबो केला त अबे चाहिए। सगा तोरो आवाज पूरा डेंजर छौ की? डेंजर डेंजर कलाकार बने छौ आवाज छौ। मिता हमर हम चाहिए की? अहाँ सुनाओ हम सुनाओ। हां हां दिउ त दिउ त दिउ ना। बाप रे बाप तू सब त आगि लगा देबो, एते बढ़िया गाना गाबै छ। एक जन भागल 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 चल स्टूडियो में लाके मिलाबै छियो। हां चल रफ्तार राख स्टार वाला चल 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 मिता चल मिता चलो तो हम सब जाइ छी घरे त हम 2 दिन के बाद में भेंट कर ना होते। हां जाओ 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 घरे। हां भेंट करै छी। हां ठीक है ठीक है। परसू खुना हां रामानंद चौक पर 9 बजे मिलब। आ नंबर दो नंबर हमरा नंबर लिखू। बोलू बोलू ना। 98 076 हां हां 13 622। ओके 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 लो लो होते लो। तो चलो ना मतलब अपना अपना बात में लेकिन हम मांगबे त फैमिली सपोर्ट करे नहीं आई के। हमरा नहीं देत धोखा, हमें कोठी के फूल धान बेचे। अमिता है हम तो बाबू के मोटरसाइकिल कहली बेच देबे। हम जाइ छी अपना बाबू के दुकान हमे नहीं ओइ स्टूडियो से तो ओइसे बढ़िया मोटरसाइकिल कीन के देबे। हां तो हमर बाबू जे विदेश से पैसा रहले पठैले उ नका भीड़ पर 2 कट्ठा किनली उहे सार के बेच देबे। आ कुछ वहां से घटी नहीं वो पैसा लगा देबे। सब गोरा अपना अपना घरे जा जुगाड़ में लग जा। हां सिंगर ऐसा बनी के बनी के तो बनी के। चल मिता हाथ लो। चलो लियो मिता मिली चलो साइकिल घुमाबै छी। हां एकदम रेडी बना मिता। सर मीटिंग में नहीं जाएगा बड़ लेट हो रहा है। देखियो फोनो अबै फोन में अबै क्या नहीं गेलिए। ए अच्छा हेलो हां हां आरपी सर अपने कतऽ छियै? सर कहलियै 3 गो सिंगर छी तखने अहाँ कतऽ छी हेरायल? कहू ना हमरा आदमी पैसेंजर ओहि गाड़ी में बैठल जाहू के अब हमरा। तो सर आइए छी हम रामानंद चौक पर बैठल छी, हम आदमी सब आयल हो यहाँ के जल्दी आउ ना यहाँ। होते सर होते होते लोग सबके फुसला बना के रखे छी, लेकिन जल्दी आओ। नया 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 गायक सब के। ठीक है सर, ठीक है। अबै सर आबि रहल है। हाँ होते सर, बैठू। दू घंटा भऽ गेलै, आर पी सर अभी तक नहि एलै। चोटी फोन कऽ के बुझै छी केला एना करी, लेट करी। नया नया सिंगर सब है छोरा सब। हाँ घंटी तऽ जाइ है। यो आर पी सर, सर केला एना मजाक करै छी कहू तऽ? 2 घंटा भऽ गेल, यहाँ 5-10 मिनट में कहले अबै छी। सिंगर सब अहाँके लागे इंतजार करे है, हमरा पैसेंजर अब गाड़ी में जाय के है। बढ़िया बात नहीं होय सर, जल्दी आओ। जल्दी आओ सर, कहिएगा नया नया लड़का सब सिंगर सब बुझलिए कि ना धरफड़ा जाए, बुझलिए? होते तो लिया, होते 10 मिनट कहने छले, 1 घंटा भऽ गेलै। कोन आदमी यार आर पी शर्मा अयबो नहि करे है। सेट नया नया सिंगर सब है, दिमाग खराब होइ है। सर नमस्कार नमस्कार। केना चाल? ठीक छै, बस जानवर बढ़िया छै। सर अहाँ बड़ लेट कऽ देलियै, लेकिन नहि कथी कहै छी, एगो मीटिंग छलै तऽ बुझिते छी अपना मधेसिया में केहन मीटिंग होइ छै। तऽ सर टाइम के कनिका वैल्यू दियौ सर। एकदम बिल्कुल टाइम के वैल्यू दिअ पड़तै। तऽ हम अपने के ई कहला चाहले कि अभियो कनि टाइम नहीं आता। तऽ कतऽ यौ सिंगर सब? ए या सिंगर छै, या हुआ यौ ये सब है। हां अच्छा अच्छा अच्छा। अथी एना करू ना तऽ अपने सबके स्टूडियो में तो मुलाकात होबे करते था। केना सर? राजकुमार जी बस अपना एना करू, ये इनका से बात कर लियो पहले। जी सर। अब हम बात करबे तऽ कनी बुझते छियै, ताबे कनी इनका से बात कर लिया। अगर जे भी छल फल अहाँ के दिल में अगर संतुष्टि नहीं होत तो हमरा कहब कनी की। ठीक छै सर। कनी धूप लगे हमरा की। हो तऽ ठीक है सर, ठीक है, ठीक है। एलर्जी चलि आबे हमरा। टेंशन नहीं करू, हम छियै ने या। तो होते हाँ बात कर लिया, मिला लिया सब बातचीत केना है, डोबा तुआ के सब बात कर लिया, बात बाकी हम बात होते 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 होते। अरे आवाज में माता सरस्वती के बास है। कान कनिए नहीं आवा। गोर सब को केला ठीक है। कथी के छौ भैया? आयो कथी तो के कनिए नहीं हुआ था। ओह नो। तोर नाम कथी छौ? हमर नाम रमेश हो। तोर कथी छौ? हमर है आर के लक्ष्मी। तोर कथी छौ? हमर नाम हो शिव कुमार। अच्छा तो ऐसा है है ना? सर से पड़तो पड़तो ते लगा कोनो बात नहीं, टेंशन नहीं करो। पूरा सिंगर बन जाबे ने, पूरा बन जाबे, बन जाबे ने। देखो भैया अपना बाप के 2 कट्ठा खेत बेच के भैया मोटरसाइकिल बेच के तू सब हम है, हम धान बेच के लियो कोटी फोड़ के हमरा तू सब चिंता नहीं करो, एकदम बिंदास रह। तोरा सबके सिंगर बना सब कोई नहीं रोकते, ठीक है? एकदम बिंदास रह, बेखौफ भऽ के रह। बोला हम जाइ छी तोरा सबके बारे में एकदम सर आयल छै हड़बड़ में। सर जरे एकदम से बात कऽ के अबै छी। आब तू सब 5 मिनट ये रुका, अब गेलिए आ फटाक से हम ठीक है, ठीक है शशि? हम तुरंते गेलिए एलिए। जल्दी आबो सर के नहीं आबा। ल रुका रुका भैया। हां कहू। बड़ी खुशी लागल जे हमरा सुन के खुशी आवे वाला है दुनिया में। सबके खुशी लागल। सुना तोरे पास हमरा सबके दुनिया में तोरे पास कहने से हमरा सबके सिंगर बना दे। हम सब बहुत सबके भगवान हुई, बुझलो कि ने? तोरा पास में कला है ततबे तोरा हमें सर के ले लियोगा। एकदम सही। बुझले? हम सब कला के इज्जत करै छियै। तोर आवाज सोचे बात छोड़ देना, आग लगा देती दुनिया में। छा देबा की पूरा छा देबा तू सब। खाली एक मौका दा, मौका धुआं धुआं कर देबा की मिता। तो पैसा पैसा के बात करू ना। तो केना की करबे पैसा के? पैसा के बात सर कथी कहबो? आरपी सर आबि रहल है, हुनके जरे बात कर लेब डायरेक्ट, बुझली कि ना? ठीक है भैया, बड गायक बने के मन करे, जल्दी बोलावा ना। दिन रात नहीं सुती छो मालूम। वो मिल गेला तो बहुत कुछ। नमस्कार सर, नमस्कार। चलिए चलिए, नमस्कार नमस्कार नमस्कार। केना भेल राजा? त बातचीत भेल कि ना? बातचीत भ गेल है। अच्छा अब अहीं पर अटकल छै, बस सब चीज ठीक ठाक एकदम। सर अपने से बात कर लिया किनका? जी बातो करे जी, फोनो चलि गेल फोन में जे फोन सब यही बड़का आरपी के नाम सुनने छी। आरपी स्टूडियो के ना। सर कथी कहै छै, फोनो तते आबै छै, कोन कोन फोन आबै छै। हाँ हेलो, स्टूडियो चलू कनी 1 मिनट। ए हाँ जी रंगीला जी, हाँ जी हेतै अहाँके रिकॉर्डिंग भऽ जेतै, रिकॉर्डिंग भऽ जेतै, टेंशन नहि लिअ, टेंशन नहि लिअ, रिकॉर्डिंग भऽ जेतै, नहि टेंशन लिअ ना। ए अहाँ टेंशन नहीं लिया ना। ए लेडीजो आवाज में है, हाँ जी जी भऽ जेतै, भऽ जेतै, भऽ जेतै, लड़कियों के आवाज में भऽ जेतै। और अहाँ टेंशन नहीं लिअ की, टेंशन नहीं लिअ। और हेतै के चाहिए? अच्छा अच्छा अंतरा सिंह चाहिए। अंतरो सिंह चले नहीं कोनो भारी बात, वो चले नहीं कोनो भारी बात। अहाँ जे सिंगर के मंगबे लेडीज में फीमेल में आके सबके चले टेंशन नहीं लिया। और भऽ जेतै रिकॉर्डिंग लिया, तखन हम बिजी छी कनी, ये होते लिया लिया होते, ओके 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 लिया। हाँ तो सर, हाँ सर देखै छी बड फोन अबै, सॉरी। हाँ तो हम कहलियै केना केना बात भेल मिला कऽ चलू अहाँ सबके। हाँ लड़की I think हम नहीं लगभग सकब जोगाड़ केला, तऽ हमरा सबके लड़की एक्स्ट्रा चार्ज है। तो लड़की के एक्स्ट्रा 10,000 रुपया लगत। तो लड़की 10,000 कहियो एक्स्ट्रा तो एना करू ना, कथी करबै MP3 बनाबे की केना? नहीं बनबे के त वीडियो वीडियो त बात करू। मिता सुन ना, छौड़ी वाला वीडियो बड़ चले त बात छौड़ी जोरे वीडियो सटा सटा के बनाबै ना यो पहिले डिस्काउंट करे लगै। तो भैया देखो डिस्काउंट अपना में छलफल करै छी ने, ठीक है। अहाँ सब गरीब भाव के बेटा सब छी, गरीब घर से छी, त नहीं कोनो भारी बात। 5,000 रुपया जे छै हम तीनों के डिस्काउंट कऽ देब। 25,000 में ऑडियो वीडियो अहाँके पूरा फाइनल कऽ के देब। रिलीजिंग के पैसा सेहो लागत अहाँ सबके, रिलीज करेबै तऽ ओकर पैसा अहाँके अलग से लागत। तऽ अहाँ सब केना केना बात केने छी अहाँ? सर हम सब बात कहि देने छी बुझलियै, सब बात समझ जेतै, तोरा सबके समझन छलै बात नहि बुझै छौ। हाँ बुझि गेलियै, अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँ सबके केना के स्टार बनेबै। हाँ लेकिन एकटा बात, सुर ताल में गायब तऽ रातो राति स्टार बनबै के हमर काम है। हमरा सब में उ सब कूट कूट के भरल है, मम्मी पापा सब तब नहीं पूछू सर, पैसा अहाँ बन गेली स्टार। हाँ स्टार बन गेली। होते होते एना करू अहाँ सब पैसा लेने छी ने? हाँ चलू अभी हमरा पैसा दऽ देब, हम कनी मीटिंगो में जाइके फेर दोसरो मीटिंग है दोसरो सिंगर के साथ। जानै छियै ने खेसारी के? हाँ खेसारी भैया है, खेसारी भैया? हाँ खेसारी लाल तोरा स्टूडियो में गाबै केना बात करै छी अहाँ? खेसारी भैया, दिनेश भैया तोरे स्टूडियो में गेल। हाँ रवि किशन भैया अहाँ के 8 साल पहले हमरा स्टूडियो से गाबि गेल। राइतो राइत स्टार बनबै के हमर काम है। तो चलू कोई बात नहीं, बातो अब अहाँ के लास्ट लास्ट है तो लिए पैसा ल लिया। हां हे सर लिया सर, नमस्कार सर, नमस्कार लिया सर। होते लिए सर, सर ले जाओ। तोरा सबके तो अब स्टार पर से कोई नहीं रोकता, अब बाकी अब तू सब केना करबा जल्दी जल्दी करा। सुन ना, हमरा सबके तो 20,000 के कहने छल तो हम सब ओतबे लेने छियै, ओते एक बारी जमा कऽ ल, रिलीज जे भऽ जेतै ने गाना, हाँ हाँ तो तकर बाद बाकी के पैसा ल लिहऽ। रिलीज रिलीज से पहले पैसा दिया पड़ता होते हम सब ताले जाइ छी जोगाड़ करऽ। अब परसों को आइन के दऽ दिहऽ। होते होते गाना रिलीज होय से पहले पैसा दिया पड़ता, गाना रिलीज होता ओ नीक होय के लागि जे पैसा छ से दह, पैसा लगाल छौ दह, मैनेजर साहब के हाथ में दह। नहीं नहीं खोलना दही ना, बड माया लगी हो कथी के बाप के खेत बेचले छी तू, तू अपना बाप के कथी कथी। हमहु धान बेच के आयल छी, दह दह अब कते आप स्टार बने के की करबो, बड माया लगी दह दह आपका आप गायक बन स्टार अब स्टार बना दे बरो तारा, जे काम करबो जल्दी कर ना, लेट हो जाए। पैसा बहुत चलत मिता दह दियो। स्टार बना के छ कि ना? हां बने लब ल ल 60,000 है, हां 15,000 हम सब रिलीज टाइम में देब। हां हां होते होते लिया ल ल तू सब आ रुका रुका रुका, स्टार बना दिया भैया मालूम। हां बना दे है, टेंशन बिल्कुल नहीं करेंगे तोरा सबके, ठीक है? एकदम बिंदास रह, है ना? अब जाइ छियै, अब तोरा सबके टाइम पूछ के कोन दिन तोरा सबके स्टूडियो में बजेता रिकॉर्ड के लागी तुरंत हम मैसेज कर देब। ठीक है, कोई दादू के फोन कर देब। हां एत कर देबे, होते होते हम आ तीनू गोरा के इन्फॉर्म कर देब, ठीक है? सर बिजी रहे तेला सर टाइम निकाला पड़े है, कोन दिन टाइम निकले है ओइ दिन टाइम निकाल के तोरा सबके स्टूडियो पर डायरेक्ट चल अबिया। होते होते लिया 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 लू होते बिंदास नहीं ला, टेंशन नहीं करेगा। लू लू जाओ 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 लो लो जाओ जाओ लो जाओ जाओ जाओ। हां आप तो अपना सब रातों रात करोड़पति खेसारियो लार से बड़का स्टार भ बन जाबे की एकदम ओकरे स्टूडियो से बनल उ स्टार बड़का नाम चलिया। भगवान भरोसे राखा तू अपन टैलेंट, हां अपन मेहनत कर बढ़िया से, तीनों गोरा मिलके बाबू के नाम ऊंचा कहिए। हां रोशन कर चलो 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 चलो। हम जीबै को ना जान गे पलंग में अहे बैठू मिटा, अहे बैठू, अहे ने बैठू, बड़ लोग जाला अपने अखाड़ा पर चल। चलू तो चलू चलो चलो चलो। बर्बाद भ गेली हम सार। रे सार रे या न रे सार ये बड न रे सार यानी आना ई सार हमरा जे कहै छलिया खेसारी लाल के सपना देखै छल हमर पाली के सारा चाट नंबर पाली के चाट नंबर सार सार बर्बाद कर के बोलो सार कुछ बोलो एक बनम सारी फंसा देलक सार बर्बाद कर देलक जो हम सार मार ओकर हम पेंट खोल के देखा गेली से ओकरा लिखल है कि स्टूडियो वाला है कि सार बर्बाद ठकरबा है का। आय हम उठा के आल छी ने तोरा सब जन हम अपन बाऊ के फटफटिया बेचने छी कहली बुलेट देबै। हेलो स्टूडियो के सिंगर सब अरे बेटी चोर। तो आहा सब के बात केना के समझती हमर पब्लिक एंड हमर जनता भगवान। तो चलो ना जनता के चलू। तो हेलो नमस्ते नमस्कार चल ना। जनता भगवान चलो ना चल ना। सुन लिया ना हमरा सिंगर सब के बारे में। सिंगर सब आओ हमर आओ आओ सिंगर सब आओ सुनियो। और सबसे पहले हम इंट्रोडक्शन देला चाहै छी जनता भगवान सब। ई भेल हमर थोकहा सिंगर और ई भेल हमर छोटुआ सिंगर और अपने मोटुआ सिंगर मोटुआ सिंगर और ई भेल हमर कैरेक्टर के भंगुआ भंगी व्यापारी और ई भेल हमर आर्टिस्ट जे कि इनकर सपोर्टर भतीजा और ई भेल हमर हम यानी दलाल शशि कुमार उर्फ शशि कुमार कुमार और हमर सेकंड मैनेजर आबि रहल टॉयलेट साफ पे सब पहले हाल हो हमर सिंगर जवाब साहब ओ गाना सुनने छी ने अहाँ सब धीरू भाई के बड नीमन लहंगा पहना दूंगा तो वह हालत हमरा सब जने भेलै कि अहाँ सब केकरो पर आंख बंद करके नहीं भरोसा करू कि दुनिया के लुटेरा ई अहाँ के ठकत ई अहाँ के लूटत। तो साथी सब लूटे से पहले ओहि चीज के जानकारी लू कि हम वास्तव में एकरा हाथे ठका ला जाइ छी कि हमर काम होए लाग जाए। अब देखियो वीडियो में हम सब कथी सब देखने छियै। हाँ साथी सब अहाँ सब कन्यागारी बढ़ू ना कन्यागारी बढ़ते रहो सीधे रहो। तो साथी सब आबै से पहले हमरा सबके कहबै ला चाहै छी अपन भंगहा। हाँ तो साथी साहब नमस्कार। देखियो ई वीडियो के मार्फत से हम अहाँ सबके ध्यान आकर्षण करे लिखा कि अपना सबके गांव समाज में बहुत एहन कलाकार सब छै कि व्यापारी के चक्कर में दलाल के चक्कर में पड़ के बर्बाद भए जाइ छै। ताहि दुआरे अहाँ सब ई वीडियो के मार्फत से देख के कोनो व्यापारी के कोनो दलाल के चक्कर में नहीं पड़ के अगर अपना पास में खुद के हुनर है तो मकाम पे मंजिल पे खुद अपना सब जाके अपना से कार्य बनू अपना से एकदम सक्रिय रहू। ये अहाँ सबके कहै छी। अगाड़ी अहाँ सब वीडियो के मार्फत से देखे ले बहुत बहुत धन्यवाद। और रुकू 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 अहाँ सब जरूर वेट कर देबे हमर मैनेजर के स्टूडियो मैनेजर के आगाड़ी। तो चलू ना हम क्या मैनेजर हां मार साल के ये सार लूट हमरा के लूट ये सार लूट के भाग गेल। हां तो साथी सब सबसे पहले अहाँ सबके हम एगो रिक्वेस्ट करला चाहै छी कि अहाँ सब कोनो भी काज कर छी तो दिमाग यूज करू माइंड यूज करू और सब चीज करैत चलू ना वीडियो के सामने। हाँ साथी सब अब हम सब साथी के साथ अपने सबसे विदा लेना चाहै छी। हम आरबी शर्मा, हम उमेश हम शशि कुमार, हम राजकुमार, हम शिव कुमार। तो साथी सब अपने सब अपन मैथिली, हम रमेश, हम भगलु ज्ञान और हमर पूरा फैमिली बड़ एंजॉय करै छी। अब हाँ साथी सब आप सबसे पहले अपने सबके हम रिक्वेस्ट करै छी कि आज सब हमर वीडियो देखै छी तो जब जल्दी से जल्दी यूट्यूब पर जाओ ना और मैथिली फन चैनल के सर्च करू और सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू और जे भी नया छी तो सब्सक्राइब करबे टा करब और बेल आइकन के दबेबे करब। प्लीज वीडियो के शेयर करबे करबे और जे भी दिल में लागल हुए तो कमेंट करबे टा करबे। ताहि दुआरे हम अहाँ सबसँ विदा लेला चाहै छी। ओके नमस्कार।